जय मिथिला जय मैथिली। हम आरती मिश्रा समस्त मिथिलावासीके गोर लगै छी आओर सरस्वती पूजाके ई हमर ब्लॉग छी जेकि गामा वनमे भेल छलै। तऽ अपन मिथिलाञ्चलके परिवार छलखिन, कीर्तनसँ शुरू हम करै छी। तऽ एतऽ अपन मिथिलाञ्चलके परिवार सब कीर्तन केने छलखिन, बहुत नीक लागै छलै। बहुत लोक छलखिन, पूरा मिथिलाञ्चलेके लोक छलै आ ट्रस्ट छै ई, तऽ पूरा मिथिलाञ्चलके लोक छलै, मतलब महिला पुरुष बाल बच्चा सब छलखिन आयल, तऽ बहुत सुन्दर लागल। आओर एतऽ हम हमेशा होइ छै। फेर पागसँ सम्मानित हमर ई पतिदेव छथि, ई सम्मानित केने छलखिन। ई कवि छथिन, ई लण्डन सेहो गेल रहथिन, तऽ बहुत नीक कवि छथिन ई, तऽ सम्मानित हुनका पाग आओर डोपटासँ केलखिन। हुनकर आवाज सुनियौ। बड पैघ भाग छै, आयोजन छोट होइ या पैघ, तऽ हम प्रभात जी के सम्पूर्ण टीम के आओर इहो अपन एगो गीत बनेने छलखिन, तऽ गबै छलखिन ई गीत, सुनियौ अहाँ सब। आओर सबके मतलब जे जिनका जिनका बजेने छलखिन, ई हमर पतिदेव किछु बाजि रहल छथिन से सुनियौ। ई सब चीज एकटा जे छै से मिथिलाके अहाँके बारेमे। डायरेक्ट कनेक्टिविटी रहत, डायरेक्ट पता रहत के पंडित छथि, के प्रोफेसर छथि, के जे भी जतऽ छी से मैथिल जे समाज छै तकरा कनेक्ट करू। हमरासँ आग्रह हम करब, विनती करब, निवेदन करब। फेर एतऽ कीर्तन राम रामजीके कीर्तन गबै छथिन सब। मिथिलामे राम छलै, सब झूमि रहल छथिन। बहुत नीक कीर्तन ई सब करै छथिन, बहुत नीक। मिथिलाञ्चल परिवार सब बहुत सुन्दरसँ गीत गबै। फेर एतऽ हमर बुच्ची गीत गबैए से सुनू। आओर पान सेहो छलै, पान सुपारी सब किछु छलै एहिठमा। मिथिलाके जते चीज होइ छै, तऽ पाग आओर डोपटासँ सबके सम्मानित केने छलखिन जे सब आयल छलखिन। माता भगवती छथिन, हमसब दर्शन करू आ बहुत सुन्दर लगै छलखिन। अपना तरीकासँ, अपन मिथिलाञ्चलके तरीकासँ जे पूजा पाठ होइ छै तऽ बहुत सुन्दर लागै छै। आओर हमसब एतऽ फर्स्ट बेर गेल छलहुँ, मतलब हमरा सबके पहिलुके बेर जोड़ल गेल मिथिलाञ्चल परिवारमे, हमसब पहिलुके बेर गेल छलहुँ। एतऽ सब किछु होइ छै, होली समारोह सब किछु होइ छै जतेक अपन मिथिलाके। देखियौ पान कते सुन्दर लागै छै, पान लगायल छै, सब पान सुपारी सब खाइ छथिन। अपन मिथिलाके बाते अलग होइ छै। हमर बुच्चीके आवाज अहाँ सबके केहन लागैए सेहो अहाँ सब बतायब। आओर केहन गीत गाबै छै। आओर फेर एतऽ हमहूँ गीत गेने छलहुँ। जयति पद्मा आसन देवी जयति शुभ वरदायिनी जयति हमर आवाज ओतेक नीक नहि छलै, मगर सब कहलखिन अहूँ गाउ, अहूँ गाउ। सब गेने छलखिन, जतेक महिला आयल छलखिन आओर जतेक पुरुष आयल छलखिन, सब बाल बच्चा सब किछु ने किछु अपन प्रस्तुति देने छलखिन, तऽ बहुत नीक लागै छलै, बहुत सुन्दर लागै छलै। फेर एतऽ वएह होली होइ छै, सब अपन एक दोसरके एकदम झुमि झुमिकऽ सब अपन गबै छथि होली। देखियौ कते नीकसँ झुमै छथिन। आओर एतऽ हम किछु वीडियो बना रहल छी सबके। तऽ महिला सब सब जते महिला छथिन सब गीत गेने रहथिन, तऽ सुनियौ आवाज अहाँ। तऽ फेरो हमरा कहलखिन अहाँ एगो आओर गीत गबियौ, तऽ फेर हम दोसरो गीत गेने रही। हमर आवाज केहन अहाँ सबके लागल से बतायब। जय मिथिला, जय मैथिली।